भौजी ये ये बलगामा वाली भौजी। हाँ की कहै छी दैया? आइ खाना बनेलियै? खाना ये भैया नहीं हो बुझलियै? तो भैया नहीं तो बुढ़वा नहीं है तो बाबू कभी से हल्ला करे छै, भूख लागि जाइ छै बुढ़वा के खेती पथार। ना बुढ़वा का भूख लगल है हरदम। ये कबो उठते के के करते तब ने बड़ी खाना बना के बुझे ना बुढ़वा सुतै छै त सुतले रहि जाइ छियै। सुतबै ना 8 बज गेलै ये। हम बुढ़े जवान छै, नींद आबै छै, मस्ती के नींद से आइ नहीं सुतबै त बूढ़ में सुतबै। ओरे जब हम बूढ़ छियै 4 बजे नींद टूट जाइ छै। ये त खाना बना के द देतियै रे बुढ़वा अपन खा कर चल जेतै। अहाँ सुतल रहि की भाई? अहाँ एते सिफारिश नहि करू। देखले छोड़ी आ भेद समझिनी। हां कहलकै ना कि भरि गांव के ननद सब बैठ के खाइ छै, भौजाई बना के खिबै छै। अहाँ त हमरा सहायता करैत रहै छी। आ कोन काम करै छी? कोन काम करै छी? हम मोबाइल पर टिप टॉप करैत रहै छी, थोड़ा सा फोन करैत रहै छी त काम नहि। अहाँ बिना छोड़े से बात कैले छी। अहाँ नहि जाने कैले रहली। नहि किछो कहै त मन सुन कर जाइ। जाने बुझै नहि छी अहाँ के बारे में। आ की बुझै छी? कतऽ चलि गेलियै? कोन मर्दबा से गप करै छी? अहाँ त सएटा छोड़ा से गप करै छी। हां अहाँ देखै छियै ये छोरा लगत रहै छी घर में सब की कहि। अहाँ नैहरा में नहि बात करै छलियै? नैहरा में बात करै छलियै। अहाँ देखै लए गेलियै? हम त देखै छी अहाँके। जानो कुछ कहबे नहि करै के बात कहै छी। वर्षा कनी बेटी छी त जानो खाना बना के देबै बाबू के खाइ ल। बनाबो त तू खाइए नै, आइ के बाद तू अलग हो जा। तू एते नहि कर से कहि देलियै। हां चुपचाप रह, बनाबे जाइ छौ त तू खाइए नै, कहि देलियै। ए तू ते नहि कर से कहि देलियै हम। बड़का बिख लगै छै कहाँ महारानी कहियै। तू करै छै कखनो भौजी आ कखनो तू के एगो संस्कार ना विचार ना संस्कार। अहाँ के संस्कार यहाँ के हम अहाँ यहाँ कोन खाली महारानी? हां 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 बाजी छौड़ी जान मौगी अभी जान दे दूर जो मौगी। मौगी छै त मौगी करनी है ना कहाँ देने एकरा हम फुलमंती ना ध दिए। करनी धरनी एकरा एकदम बैठा के कुर्सी पर नाश्ता चाय समय में खाना दे दे बड़ नीक। त किया नहीं देबै? हमर घर है, हमर बाप के घर। सास का ही सिलेट पर मसाला पीस देतो अखनी लु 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 तकर छुले दे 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 बड़ा रे फुल्ली। तोरा सब भोरे भोरे मुंह लगाना ही बेकार है। भोरे भोरे मुंह देखा लगा तोरा अनजन में नहीं मिलतो। हमर मुंह नहीं देखबी त पेटवा भरतो। चलू एकटा खानो ना बना के दे खान। छोड़ी छोड़ी त छोड़ा सब हतन हे लाय लो खाना पूरे दे देखो चले के ना छाड़ा मोटा बोल बोल के अरे छाड़ा मोटा के नाम नहीं जाती। हम बात करब की बात? रानी छ देवरानी जो करा रानी बने के पत्नी रानी हम छियै। रानी कहाँ रे? काने धाने ना रानी छै कहाँ पे? करनी में ते लगा के बैठिए। की करनी रानी ने बियाह के आयल छियै, कोनो भाग के नहीं आयल छियै। बियाह के के रानी रह छियै तब त तू हमरा रहो ने देबी के छुली लुली बढ़ारा फूली गए। हां अभी अब बियाह के काल से त कथि करै छै? बोले देख रही होश हवास तोरा बड होश हवास। बता लहरा में बास है त कहियो जीवनो हम गए। हां नहीं हो त तोरा बड भइलो ना आ तोरो नहीं होतो। आब के छोटका भैया के बियाह हो छौड़ा मुसा का कपार जरल है जे तू ओकरा जीवन में जान रे। हमरा भाई के आ हमरा मौसा के नीक रहते जे तोरा संग से बियाह। ए हम जदना से एलियो ना भाग एकदम मकान झलक जे कोई नहीं कूक जो बाग बगीचा लगल छौ। बड काटा के घर में या गेल नहीं चमके धोचिया के बेटी धोचिया के ए धोचिया धोचिया करला त होगल दिए त हम या कोन मेरे लगल। हां बाजार खसना छौड़ी नहीं तो देखो एक रति अपना से जेठ बढ़ के इज्जत सम्मान कदर करते से ने गए ठिना ससुरा में त ये नहीं ना जो लहरा में ससुरा में देव त तू कुड़ले कौआ का मारबी। संस्कार सीख ले नहीं त थकुच का मार देता सास ससुर आ घरे वाला छोड़ देतो गई। एहन बोली चाली रहतो गई अटका पारी छौड़ी गए। ककरा छोड़ी गई छी गे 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 ककरा छोड़ी गई छी? केकरा छोड़ी गई छी? छोड़ी ने कहियो की कहियो बुढ़िया जान कहियो बुढ़िया जान कहियो सातटा छोड़ा वाला कहियो गे। हे दादा हमरा कहियो नहीं जे होतो से तोरा हम कह देबो बुझले। हम भेजा छै बाबू के कहे आइ जाय पर हम अल्लाह कह देबो भेज तोरा कह दिए बाबू का कह दिए जो कह दो तोरा जो बाप का कह धोचिया के बेटी धोचिया कहां ए धोचिया धोचिया कहां की बड़ा के भाई मरल देखै छी ना कोई पूछै छौ ना। संस्कार नहीं सिखना छौ ना बाप अखनी के अपना से डेढ़ पर के गाइड पड़ै छी भाई कोई अबै छै थूक पर धरने होइ छौ भाई बा देखै छै ने भाई बा नहीं अबै छौ तो हमर भाई बा गे गे चौचन में पूरी थी चटका बड़ा दुनिया में भाई हाथ चूड़ी बड़ा स्लेट साड़ी गए आ तोरा के देखै छ न तो नहीं ए गनिया से लक जाय छै नहरा के पहन के अबै छै। नैहरा से कीन दुनिया के से नहि लऽ आबै कऽ छै। जाइ छै। तोरे कहि तोरे देने छौ, तोरे बाप आ तोरे भाय देने छौ ई। साँझ के कमाई लऽ कऽ जाइ छै पैसा। छोड़ी नहि करते कहाँ देना एकरा दे एकरा। जो जो मौगी। बुढ़िया जो। मौगी के फट मौगी छियै। बना के मौगी। छियै मौगी छियै तोरा छोड़ी के कोट मकिया। तोरा मौगी छी कहबो हम। मौगी घोछारी रसिया कहाँ के? बल खोती छोड़ी। छे भाई खाउ की फैटाही मौगी कहाँ के? एहन मौगी भोरे भोरे लड़ला में एते होइ छै आ काम काज करे के कुछो नहीं। आइ अबै छै माय आ बाबू तऽ कहबै कि दोची हमरा से मार के लड़लै। तोहर माय बाप तऽ हमरा घरे से निकालि देतौ। निकालि देतौ के ये घी 10 कऽ देतौ। लाख टका तीर के आयल छै, 10 लाख टका छाती में छिपाटी कर। 10 लाख टाका के जनै छौ तोहर टाका? टका टक्का गिन कऽ अबै बाप छै। का पूछी, बाप का पूछी ना भेल हेतै तऽ पूछिए हे। तब ऐसन घर में बियाहो भेलो ने तऽ तऽ मोटरसाइकिल नहि देलकै तऽ कहलकै हमरा घर में खाना पड़ि गेलियै बढ़िया छियै। ए जे मोटरसाइकिल देलकै तब नहि एहन घर में बियाह भेलो तऽ भिखमंगा घर में होल छौ। भिखमंगा रहतियै। गहिए रहियै तऽ पानि चुबैत रहौ घर में, दुनू प्राणी घुसैत घुसैत सुतैत रहियै आ देखिए हमरा आयल तऽ। हाँ, तू बड लक्ष्मीया छै, बड लक्ष्मीया छै। कहाँ तू एकरे कहाँ तो अथी से कहै छै। कहै छै कि नहि दोस्तिया। मुँह कहाँ टेढ़ होइए, ओहि जनममे नटुआमे जनम होइत रहै, भेल लोकमे जा ओहिना टेटियैत टेटियैत मरि जाउ।